नमस्कार, समदिया डॉट कॉम देख रहल छी अपने। हम छी अक्षय। कलुआही प्रखंड के दयाल पाली गांव में 7 निश्चय योजना अंतर्गत 16 करोड़ 18 लाखक लागत से बनल आधा अधूरा नवनिर्मित आईटीआई भवन के उद्घाटन करऽ पहुंचल विधायक विनोद नारायण झा के लोग जमि कऽ विरोध केलक। संगहि उक्त भवन के उद्घाटन करऽ से सेहो रोकि देलक। विधायक के ओतऽ से बिना फीता कटने वापस लौटऽ पड़ल। आक्रोशित लोक के कहब छल जे उक्त भवन निर्माण के कार्य पूर्ण नहि भेल अछि तऽ उद्घाटन केना हैत। ओतहि भवन निर्माण कार्य में व्यापक पैमाना पर अनियमितताक मामला अछि। स्थानीय लोक के इहो कहब अछि जे निर्माण कार्य में संवेदक आ पदाधिकारी द्वारा अनियमितता कयल गेल अछि। लोक इहो कहलनि जे एकर शिकायत स्थानीय विधायक एवं विभागीय पदाधिकारी के कतेको बेर कयल गेल, लेकिन एहि पर कोनो ध्यान नहीं देल गेल। निर्माण कार्य हम लोग पूरे ग्रामीण अपने सहमति से रुकवा दिए हैं, नहीं होने देंगे किसी भी कीमत पे। जब तक जांच नहीं होगा और जो इसमें दोषी पाया जाएगा उस पर जब तक कार्रवाई नहीं होगा तब तक हम लोग काम आगे नहीं। ये मधुबनी सदर अनुमंडल का आईटीआई कॉलेज दयालपाली में बना है। 16 करोड़ से ज्यादा की लागत से यहाँ बनी है। हॉस्टल बनना बाकी है और कुछ त्रुटियां की जानकारी मुझे ग्रामीणों ने दी है, वो मैंने संज्ञान में लिया है। उन त्रुटियों को मैं सरकार के संज्ञान में लाऊंगा। तऽ ई एकटा बड़का मामला मधुबनी जिलाक कलुआही प्रखंडक दयालपाली गांव से सोझायल अछि, जतऽ आईटीआई भवन के उद्घाटन करऽ पहुंचल विधायक संगहि पूर्व पीएचईडी मंत्री विनोद नारायण झा के विरोधक सामना करऽ पड़ल, जाहि कारणे विधायक जी के बिना फीता काटने घर घुरऽ पड़ल। स्थानीय लोकक साफ कहब छल जे जखन भवन निर्माण कार्य पूर्ण भेबे नहि केला तऽ उद्घाटन केना हैत। अपने लोकनि देखैत रहू समदिया डॉट कॉम।